और एक आदमी एकटा लाइक जरूर करब। बम बम, आब तो तोरा चोट उट लागल हो, दवाई चले है, तो हमरा ई बात बता कि तू अइया रहबही कि वही कनिया लऽ जेबही? हम न जब ये मामा हो निमन रहत रहलिए से तो हमरा खाए ला न देत रहल, आ एहन हाल में हमरा देखत आर उ त आरो मार दे। हम न जब न गिनिया ला, हम एहने रहबो। अगर तू ओकरा ला नहीं जेबही, एते रहबही, तो एहि कनिया से उ झगड़ा नहीं करतै? उ केला झगड़ा करते? हम कहै छी हमरा जहाँ मन होय तहाँ न रह, ई ओकरा बस में कोनो चली छै? जब जे कहते से कर। हम न जबे भैया, हम एहने बिजलिए के अगना में रहबे। मामा, हम कथी कहै छियनि हिनका, एकरा इहे जे रह देथिन, ओहि जे चलि जेतै तऽ एकर देखभाल अच्छासँ ओ नहि देख करतै। एकरा तऽ टाइम टेबुल दवाइ खाइ पड़तै ने, आ टाइम टाइमसँ जाय पड़तै एकरा ड्रेसिंग कराबऽ डॉक्टर लग, तऽ ओ लऽ कऽ जेतै धोछियाही। कनिया, एतऽ जे रखबह तऽ घर के जे मालिक है से रह देतऽ? भाड़ा पर ले छै घर, भाड़ा पर के घर में ई सब आदमी के मान लऽ कि दुलारी एलै, फेर एकरा रखबह तऽ ओ तऽ खिसिएबे करतै दुनिया भरि के। केना रखबह एकरा? मामा, हम कथी करबै, समस्या हमरा छै, समय पड़लै हमरा तऽ बड करतै तऽ रूम भाड़ा 500 टाका बेसी लेतै, सेहे ने लेतै तऽ दऽ देबै। ओकरासँ हम बात कऽ लेबै, घर पट्टीसँ कोनो दिक्कत नहि होतै। हे भौजी, हम कथी कहै छी, भाड़ा के रे आ छोड़ू, चलू सब कोई अपने घरे, सब कोई हिल मिल के रहब, आ छोटकी भौजी झगड़ा करते नी तऽ देखल जतै। गई दुलारी, तू बात के नहीं बुझै छी। केस मोकदमा चले है, जब तक फैसला नहीं होते तब तक वो ये नहीं जो मान ले। अखन बम बम के टांग डैमेज है और एक नंबर के हरा शंखनी है, झगड़ा उगड़ा करते फेन कुछो भ जाए एकरा तब, ताहि दुआरे अखनी अस्थिर रह ना, आइ निकालि तऽ वएह जाही के है। मामा, इहो ठीके कहै छथिन, जाब फैसला नहि भऽ जेतै ताले नहि जेबै, दुख सुख काटि कऽ इहे जे रहबै, इहे बढ़िआँ होतै। अच्छा कनिया, तऽ ले तू सब रह मिलजुल कऽ, आ ओ वकील जे है ने, वो केस वाला कागज जे है से अदालत में लगा देने है, कुछ दिन में फैसला होय वाला है। बुझलह? तऽ एकरा कनि निमन जगह देखभाल करी है, एना कर। आब ओते रुपया हमरा है, ई तू राखि ले, ले बुआ के दऽ दही, आ एकरा जे है से फल फूल सब आनि कऽ दिहऽ, दबाइ तबाइ आनि कऽ दिहऽ। कोनो तरहके दिक्कत होता तऽ केकरो मोबाइल से हमरा कनि फोन करिहऽ। होतै मामा, हम फोन करबै से। ठीक है, तऽ हम जाउ? हम तऽ कहै छियै रहतै तऽ ठीके रहतै, कनिका देर आओर रहैत। अच्छा, नहीं कोनो बात है, अरे जरूरी पड़तै तऽ फोन करी, हम अबिते जाइते रहब। तऽ होतै मामा। ले, हम जाइ छियै, जाइ छियौ दुलारी। अच्छा से जी। बढ़िया से जाइ मामा। ठीक है, अब तू समय पर दवाई तवाई खाइत रही है। गोर लगै छै मामा। अच्छा, खुशी रह, बैठ ना आराम से, तोरा अपना जा, खुशी रह, जाइ छी तऽ। होतै मामा। राखू ने बौआ, जाउ ने अथीमे धऽ देबै बक्सामे। ये उठू, चलू पंखामे लऽ कऽ जाइ छी, अहाँके आराम करब, आ दबाइयो खाइके है ने अहाँके। दबाइके झोरा लऽ लिअ बौआ, स्थिरेसँ चलू। भगवान, ई दोकानो पर नहि गेल है, गेलै तऽ गेलै ई कतऽ? कि काम डरे ने पंजाब भागि गेलै? जेतै तऽ कहि कऽ जेतै। भगवान, भूखसँ पेटो दुखाइए, कथी करू, कतहु नहि। चलिते चलिते टांगो दुखा गेल। लिअ, पहिले लोग गोटी खाए है कि पहिले पानी पिए है? एगो औरो है। कते गोटी दे देले है डॉक्टर एके बेरी? ई गैस के गोटी है। आय। अना सुनू, हम कथी कहै छी, अखन के गोटी तऽ हम अहाँके खिया देली, आ दोपहर के गोटी हम घरमे नहियो रहबै ने तऽ याद पारि के खा लेब, अहाँ भूलि नहि जायब। यहाँ राखि- घर में न रहब, कहाँ जेबै जे? कहाँ जेबै अहाँके नहि यऽ मालूम? इनरजीत बौआ के काम करै छी ओकरा घरे जाकऽ, तऽ काम करे नहि जाय पड़तै? बिजली, अहाँ कते दुख कटै छी, एकरा घरे काम करै छी, ओकरा घरे काम करै छी, कते काम करै छी अहाँ, ई सब कहीं न कहीं हमरे वजह से अहाँके एना तकलीफ हो रहल है। ये आब एना अहाँ नहि पछताउ, ई सबटा नसीब कपार कर लिखल होइ छै, बुझलियै? हमरा नसीब कपारमे जे लिखल छलै, जे काटैके छलै से काटलियै आओर काटि रहल छियै। आब न बेसी के अहाँके दुख काटे पड़त। आब हम कहै छी ने, अहाँके साथे साथे रहब हमेशा। सब ठीक हो जेतै तऽ अहाँके काम हम सब छोड़ा देब, हम अपने काम करबै, लाइब कहीं से कमायब खायब, दुनू प्राणी रहब। कहली कथी, एगो बात कहू हम अहाँके? कहू ने। कहली जीवनमे आब हमर साथ अहाँ नहि ने छोड़बै? केहन बात बजै छी बिजली अहाँ? आब जे एहन हालमे हम अहाँके छोड़िके जबै तऽ हमरा नरकोमे वास होतै, से कहू तऽ अहाँ। एहन ख्यालोमे हम मनमे न राखब कि हम अहाँके छोड़िके चलि जायब। कहीं न जायब हम अहाँके छोड़िके आब। और एगो बात औरो कहू हम अहाँके? कथी? देखू, हम अहाँसँ भले दूर भऽ गेल छली, अहाँ हमरा नहि मानै छलियै, घरसँ सब कोइ मिलके हमरा बाहर कऽ देलियै, निकालि देलियै, लेकिन हमरा मनसँ अहाँ कहियो नहि निकललियै। जेहनेते हम पहिले अहाँके प्रेम करै छली, अखन तो हम अहाँके ओतबी प्रेम करै छी। नहि अहाँके कहियो भूलली आ नहि जीवनमे हम भूलब। बिजली, अहाँ पर तऽ हमरा पूरे भरोसा है। साला हम ही पागल रही जे भूल भुलैया में पड़ के अहाँके घर से निकालि देली। हे सुनू, बीतल बात याद कऽ कऽ कोनो फायदा नहि है। अहाँ दुनू प्राणी कथी कहै छलियै पोठिया बारेमे? एकसँ लालछन लगेलियै हमरा ऊपर, इनरजीत बौआ लऽ कऽ एकसँ लालछन लगेलियै हमरा ऊपर, लेकिन हम गंगा लेखा पवित्र छी से बात अहाँ सब जीवनमे नहि विश्वास केलियै। ओ बात सब जे याद आबै छै ने तऽ अखनो हमर दिल कानैत रहे। नहि कानू बिजली, नहि कानू। आब अहाँ जे एना कनबै ने हमरो बर्दाश्त नहि होता। कहलियै पोठिया के न देखै छी, कहाँ गेल हब? कथी कहै छी पोठिया बारेमे? बेचारा पोठिया अपने दुख तकलीफमे बौआ है। ओकरा महतारीके मन खराब भऽ गेल है, हॉस्पिटलमे ओकर महतारी, तऽ ओकरे लऽ कऽ छै ओहि जा। हम कहै छी पोठिया तऽ हमरा लागी भगवान है। आइ पोठिया नहि रहितियै तऽ हमरा नहि बुझाइ छै जे ई जिन्दगी हम जिय सकतियै या काट सकतियै। हर दुख सुखमे हर कदम पर बेचारा हमर साथ देने है। आब नहि कानू अहाँ। पोठियो के कम दुख देलियै मौगी के चक्कर में आके? पोठियो होते ना तो ओकरो से कल जोड़ के माफी मांग लेबे हम। अच्छा ठीक, ई बात सब छोड़, बुझलियै? आ कहली कथी, अहाँ अङ्गनेमे रहब, आराम करब, हम जाइ छी। नहि कोनो बात, जाउ अहाँ, लेकिन सवेरे चलि आयब। होते, हम सवेरे चलि अयबै आ टाइमसँ दवाइ खा लेबै दुपहरके। होते। लिअ तऽ। हे भगवान, कहाँ से हम एहन देवी के छोड़ के अब ओहि राक्षसनी के चक्कर में पड़ल रहे। लेकिन आब हम बुझ गेली सही की या गलत की। अब जे होते से देखल जाते। आइयौ। हाँ, बोलू ना क्या? सिगरेट जकाँ महकै छै। हे गाड़ी गाड़ी। अहाँ सिगरेट पियै छलियै से? नहि तऽ। महक अबै छै। यौ, देखै छियै? सिगरेट जकाँ बुझाय ना कनि? हँ। यौ, ई गाड़ी के ने टंकी है ने, से कनि लीक भऽ गेलै, बुझलियै? उहे तेल महकैत होते। आइयौ, गाड़ी के टंकी ने पेट्रोल जकाँ महकतै कि सिगरेट जकाँ महकतै? यौ, अहाँ नहि बुझै छियै यौ। पेट्रोल के टंकी से फूटि गेल, बुझलियै ने, गाड़ी के, तऽ ओकरा रेसेलियै ग, आब धुआं से तऽ ओहने महकतै ने। कहियो पेट्रोल के महक सुनने सुनने छियै? कथी, हम पेट्रोल के महक नहि बुझै छियै? हे, छोड़ू ई बात सब छोड़ू। आ कहली ग, हँ, अहाँ भेटै ला केला ना आबै छलियै? यौ, हमरा बम बम भैया के ठोकर लागि गेल छलै। की ठोकर लागि गेलै? हँ। आ यौ, अहाँ के सब कोई के मिलान भऽ गेल से? भऽ गेलै। आ यौ, अहाँ सब कहै छली कि हम कहियो मिलाने नहि करबै, आ तब केना मिलान भऽ गेल? यौ, अपना मन से तऽ हम कहियो मिलाने नहि करती। हमरा के तऽ दुख तकलीफ देने हबे से हमर बिजली भौजी नहि है। हाँ। भैया के बिसरेबे नहि करै छै, तऽ कहलियै हो ओहो भऽ गेलै तऽ ठीके छै ने। आयौ। हाँ। अहाँ भैया के कथी बेसी चोट फटक लागल से? नहि, टांग में छलै कमे चोट लागल, पट्टी उट्टी बांधने छै, दवाई उवाई देने छै, खैतै तऽ ठीक भऽ जेतै। आ कहली के कथी गाड़ी मोटरसाइकिले लऽ के ठोकर लगलै कि कोनो दोसर गाड़ी से? नहि, मोटरसाइकिल लऽ के जाइत रहे भैया नहि, हाँ। तऽ हम भाभी जाइत रहे हटिया, हाँ, तऽ भैया के ठोकर मोटरसाइकिले लऽ के लागल छै। तऽ मोटरसाइकिल वाला कतऽ है? पता नहीं भाग गेलै ठोकर मार के ने। ये ठोकर मार के चलि गेलै? हाँ। ओ तब अहाँ सब देखली तऽ ओकरा लऽ के गेलियै? हाँ। अच्छा हो ठीक है, भने लऽ गेलियै। हे अते बात सब छोड़ू, अब जे भऽ गेलै से तऽ भइए गेलै, बुझलियै ने? कहली के कथी है कथी है? कि चलू बाजार से आबै छी घूमि के। कतऽ? बाजार से। बाजार कथी करे जेबे बाजार? तोरी के हम कथी कहै छियै, पहिले हमर एगो साथी रूम लग रहै, बुझलियै? हाँ। तऽ कहली वही रूम में चलै छी, माउस लै छी आ खा पी के आ फेर चलि आबै छी। यौ कैला जेबी मांस खाए, छोड़ दियौ ना। कहली चलू ना चलि आब चट्टे। यौ हमरा पास फुर्सत नहीं छी अभी। यौ कैला नहीं फुर्सत, चट्टे चलै छी बुझलियै? गाड़ी है ने, जेबै खा पी लेब आ तुरन्ते हम लऽ के चलि आयब। आ एहन मनमे कोनो शंका वाला बात नहि करू जे रूम में लऽ जायब तऽ असगर रहब तऽ कुछो एनहर ओनहर वाला बात, बुझलियै ने? हमरा पर विश्वास नहीं होया की? यौ विश्वास तऽ है, आ शादी से पहले ने हम कतौ अनाय जनाय नहीं करब। अहाँ के लए एते घबराइ छी? एकटा बात कहू तऽ, कहू ना। शादी से पहिले कहै छी हम नहीं जायब, शादी तऽ अहाँके हमरे जरे होतै ने, तब कैला बेकार में झूठो के दिमाग खराब करै छी? बेसी अथी नहीं करू, चुपचाप बैठू आ चलू घूमि के अबै छी। आप कथी सोचै छियै? ठीक है चलू। हाँ चलू बैठू। तो कहाँ रहै छी घबराइ, आबै छी ने चलते। एहि सबमे भरि दै छियै, नीक रहतै, खदिया कऽ देने की। बौआ हाँ भौजी। कथी करै छियै? कहली माटी लेलियै बुझलियै, एहि सबमे बरसातमे खदिया भऽ गेल तऽ ओकरे भरै छलियै ग। आ कहली ग नहि अबै छलियै काम करऽ कैला? ये बौआ कथी कहै छियै, एगो बड़का समस्यामे पड़ि गेल छलियै। समस्यामे कथी भेल ग भौजी? कि कोनो चीज फेनो कऽ देल अहाँके सौतीन? ये बौआ ओ हमरा किछो नहि कहलकै। हमर सौतीन दुलारी के भैया नहीं है, ओकरा ठोकर लागि गेलै। आइ भौजी ओकरा ठोकर लागि गेलै तकरा से अहाँके कोन मतलब हब? अहाँ से झगड़ा लड़ाई के नहीं है ना, तऽ अहाँ के टेंशन ओते लै छियै? कथी करै छियै बौआ, टेंशन तऽ भऽ जाइ छै। हम दुनू ननैद भौजाइ मिल के जाइ छलियै हटिया, एकरा दुनू के ने रास्ता में ठोकर मारि देने रहे आ बीचे रोड पर छिरपिटाइ छलै, तऽ हमरा देखल पार लगिते केनो है। तऽ बिहुआ घर वाला है ना, उठा पुठा के लऽ गेल रहियै हॉस्पिटल, उहे में लेट भऽ गेल। अहाँ लऽ गेलियै? हाँ हम लऽ गेलियै आ मामो एलै ओकर बाद। आइए भौजी अहाँके मोन कते समुन्दर जकाँ साफ यऽ, अहाँके एते दुख तकलीफ देलकै फिर भी अहाँके मोन मोम जकाँ पिघलि गेल एक रत्ती देखते मात्र एकरा। बौआ अहाँ तऽ बुझिते छियै हमरा बारेमे, हमरा ककरोसँ दुख तकलीफ देखल पार नहीं लागे है, आ केहनो घर वाला है दया लागि गेलै। अरे भौजी एहिके मतलब बम बम भैया के हम माफ कऽ देलियै? माफ कऽ देलियै तब ने दवाइ दारू करेलियै ओकर। देखियौ भौजी ओकरे कहै समय के खेल, हम सब कतबो कहै छलियै ग बम बम भैया कतबो अहाँ लग गिड़गिड़ाइ छल तऽ अहाँ माफ नहि करै छलियै, लेकिन एहन एगो समय चलि एलै, एगो एहन मोड़ चलि एलै कि अहाँ दुनू गोराके एक कऽ देलक। ओकरे कहै समय के खेल भौजी, बुझलियै? समय आदमी के बेबस कऽ दे है, बुझलियै? से बात तऽ सही है। अच्छा ठीक है ई बात तऽ छोड़, लऽ बौआ हम ओसरा भरि भौजी एगो बात खुशखबरी के बुझलियै अहाँ? खुशखबरी वाला बात कथी? हमरा सरकारी नौकरी लागि गेलै भौजी। नौकरी लागि गेल अहाँके? आइए बौआ कोन नौकरी लागल अहाँके? ये भौजी कोनो बड़का पोस्ट के नहीं लागलै, पुलिस के नौकरी लागलै बुझलियै? ये बौआ अहाँके पुलिस के नौकरी लागि गेल ना तऽ बुझियौ अहाँके जीवन सुधरि गेल। आ सरकारी नौकरी लगनाइ आम बात नहीं है, नसीबे वाला के भेटे है। हाँ भौजी अहाँ सबके कृपा से तऽ लागि गेलै। आ कहली कथी है? अच्छा ठीक है चलि एलियै ने तऽ जाउ कनि घर सब है ने कनि झोलि देबै, बहुते झोल लागि गेल है। हम सबटा झोल मोकरा सब झाड़ि देबै, पहिले लाउ ने हम ओसरा पर माटि दऽ कऽ आ साटि मुनि दै छियै। ठीक है भौजी हम भरि दै छी, अहाँ मतलब गिलका माटि लऽ कऽ सही कऽ देबै, ताले हम मिला दै छी। ये तऽ हम घर झाड़ि दै छी। सुनू भौजी सुनू ने। हाँ कथी? एगो बात तऽ कहली ग, बम बम भैया फेन चलि गेल छोटकी लऽ के यहाँ लहब? नहि हमरे लऽ छै, अहाँ नहि बुझै छियै फ्रूटी केन रावण छै, ओ नीक रहै तंदुरुस्त रहै तऽ ओकर देखभाल अच्छा से करबे नहि करै छलै, खाय पियै लए दुख तकलीफ दै छलै। सब कुछ हम आब ओ बीमार पड़ि गेलै तऽ बुझै छियै अहाँ ओकरा देखभाल करतै, टाइम टेबुल दवाइ दारू खिएतै? से तऽ नहि करतै भौजी। कहानी छलै बम बम भैया के चर लए पठेने बुझलियै, तऽ ओ गेल छल तखन तऽ बुझाइ घटना घटि गेल ग। खोजै छलै ग फ्रूटी भौजी तऽ हमरा पूछै छलै, तऽ कहलियै हमरा नहि हम मालूम रहतै तब ने हम कोनो चीज कहबै, हम कथी कहितियै एकरा। अच्छा ठीक है छोड़ू बात। हाँ गे माय पहिले भरि टोला खोजि लेलियै, हँ, तब चौकोपर गेल छलियै, नहि छलै। हँ, ओहि दोकानोपर गेलियै जे दोकानपर सँ उधारी आनै छियै तकरा लऽ, तऽ कहलियै आयल यऽ बमबम? तऽ कहै नहि आयल हँ कनिआ। हँ गे माय, जे दोकानपर सँ उधारी आनै छियै ने, ओतहु गेल छलियै। कहलियै काका आयल छल बमबम? तऽ कहै कनिआ नहि आयल छलऽ। गै माय, एगो चीज कहियौ, हमरा तऽ शंखा मारैए गै, पेड़ेमे सँ ने कोइ उठा लेलकै कि कथू भऽ गेलै? हमरा तऽ शंखा मारैए मामा पाइ सौतिन बिजली। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।